प्रणाम नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर, हम छी सविता और आइ छथि हमरा सब सने दीपक फाउंडेशन के फाउंडर प्रेसिडेंट श्री दीपक झा। एखन जे छै से एखन के जे समय छै वज्र समय छै और ओहि समय में जे जे तरीका से खास कर के जकरा कहि सकै छी प्रवासी श्रमिक सबके या मजदूर सबके या मजदूर जे नहियो छथिन हुनकर सबके जे आगमन भऽ रहल छै अपन क्षेत्र में, ई नव कोविड सिचुएशन में आइ एकटा बहुत नीक जे छै से डॉक्टर प्रदीप कांत चौधरी के जे छै से एकटा कविता जे छै से कविता और संग विमर्श सेहो किछु लिखने रहथिन। मचान पर हमसब ओकरा जे छै से हुनका देलहुँ हँ, पब्लिश केलहुँ हँ। बहुत नीक ओहिमे कहलखिन हँ। हमसब सबटा विमर्श, सबटा जे चिंता छै, सबटा नॉस्टैल्जिया जे छै से या तो सोशल मीडिया पर या महानगर में बैसल बैसल जे छै से ओकरा निकालैत रहै छियै, माध्यम किछु भऽ सकै छै, पर जहाँ तक जमीन पर काज करे के बात छै ओहि मादे किछु नहि भऽ रहल छै। एना में बहुत एकटा हमरा लगे आत्मस्पर्शी जे छै से कविता सेहो लिखलखिन हेँ आत्मालोचना करैत प्रदीप कांत चौधरी, जाहिमे कहलखिन हँ गाम घुरि कऽ नहि आउ, कियाकि गाम घुरि कऽ केओ आबै नहि छै। सही बात छै, साल में 2 साल में बियाह करै लए किछु ग्रामीण चीज स्वाद सबके बटोरे लए अपने सब जरूर चलि जाइ छियै। एना में जहन दीपक फाउंडेशन के अध्यक्ष जहन दीपक बाबू ई बात लऽ कऽ आबै छथिन जे बहुत सारा जे अपॉर्चुनिटी छै ओ कृषि में छै, कृषि में ओ देख रहल छथिन, एक नव तरह के संकल्पना के संग अबै छथिन, तऽ हमरा लगैया जे आब गाम घुरबा के बेर आबि गेलैया। दीपक बाबू अपने के बहुत बहुत स्वागत है मैथिली मचान पर। आर संगहि हम आग्रह करब सबसे पहिने जे अहाँ अपन परिचय जे छै से देल जाउ, तहन अहाँके संकल्पना पर हमसब आगू बात करब। जी दीपक जी। नमस्कार सप्ता जी और सब दर्शकगण के हमर सादर अभिनंदन और नमस्कार। और हमर नाम दीपक झा भेल, जेना अहाँ अपने परिचय देलियै, लेकिन एकटा दीपक फाउंडेशन एकटा एनजीओ छै जकर संगे हम काज करै छी और जकर मूल उद्देश्य छै संस्कृति सभ्यता के संरक्षण के ऊपर और अपन मैथिल कोना सभ्यता के लिटरेचर के कोना प्रिजर्व कऽ कऽ ओकरा संरक्षण कऽ राखल जाय। एकर संगे जे प्रोफेशनली हम एकटा यूएसए फंडिंग कंपनी छै जकर संगे जुड़ल छी और एहिसँ पहिने हम Tata group, ITC group, Radissons, Marriott एहि सबमे general manager, director, area director एहि सब पद पर कार्यरत छलहुँ हेँ। हाँ, और एकर संगे संगे जतेक हमर सबके अहाँके इंडस्ट्रीज एसोसिएशन छै, जेना Indian industries association, PhD chamber of commerce, international trade development organisation, hotel restaurant association, तऽ एहियो सबके संगे हम काफी जुड़ल छी और ओहिमे कनि एक्टिव रहै छी। ठीक छै, बहुत बहुत जी। तऽ अहाँ के जेना गप भेला जाहिमे अहाँ एकटा मुद्दा रखलियै जे भाय कोना कऽ एहि सिचुएशन मे स्पेशली अपन मैथिल गेलथि है, माइग्रेट भऽ कऽ जे आयल रहथि तऽ वापस गेलथि है, आगू के पलायन के कोना कम कयल जाय, सिचुएशन मे की कयल जाय। तऽ हम एहिमे ई बड़ा पैघ छै, लेकिन हम तैयो समराइज करे के कोशिश करब कम शब्द में। तऽ हम सबसे पहिने इएह देख रहल छी जे ई जे कोविड और जे कोरोना वायरस एलै, देश के अर्थव्यवस्था एहिसँ पहिने ही खराब भऽ गेल छलैया। जेना नवंबर में जे 2019 में जे सरकार के जीडीपी एलै तऽ ओ जीडीपी 5% आबि गेलै। जीडीपी जे छै से कोनो भी देश के जे ओकर उत्थान मतलब प्रगति कहै छै, जे ओकर मापदंड जे कयल जाइ छै ओ जीडीपी ओकर एकटा तरीका छै। जीडीपी से देश आगू बढ़ि रहल छै या पाछू बढ़ि रहल छै। जीडीपी बढ़लै तऽ देश आर्थिक स्थिति बढ़िया जा रहल छै, कम भेलै तऽ देश के आर्थिक स्थिति कम भऽ रहल छै। तऽ ओहि जीडीपी में जे देखियौ जे मेजर कंट्रीब्यूशन छलैया सर्विस सेक्टर के, जे 50% करीब छलैया, और ओहि 50% में सर्विस सेक्टर अखन बिल्कुल खत्म भऽ गेलै। सर्विस सेक्टर में हम कहै छी जेना एयरलाइंस भऽ गेलै, होटल्स भऽ गेलै, जतेक मॉल भऽ गेल सबटा ओहिमे अबै छै, ट्रेवल ट्रांसपोर्टेशन से सब। सर्विस सेक्टर में की छै 50% छै, तऽ 50% में जे लोकक एकटा डिस्पोजेबल इनकम होइ छै। डिस्पोजेबल इनकम हम ओकरा कहै छियै जे total income minus fix liability और प्लस हुनकर जे फिक्स एकटा खर्चा छै इंश्योरेंस और ओकर बाद जे सरप्लस अमाउंट होइ छै तकरा लोक खर्च करै छै। और ओ जे खर्च करै छै तऽ वएह खर्च चाहे टीवी लेलक, फ्रिज लेलथि, मोबाइल लेलथि, कार लेलथि, बंगलो लेलथि, जे लेलथि ओहिमे, तऽ ओहिसँ की होइ छै जे प्रोडक्शन के सपोर्ट भेटै छै। और जखन प्रोडक्शन के सपोर्ट भेटै छै तऽ ओ प्रोडक्शन के सेहो होइ छै, तऽ ओकर 30% कंट्रीब्यूशन छै और 20% छै एग्रीकल्चर के। तऽ 20% एग्रीकल्चर सेक्टर के छै, जाहिमे 60% से बेसी देशक पॉपुलेशन ओहिमे इन्वॉल्व छथिन, एम्प्लॉयमेंट छथिन, जकरा एकटा गवर्नमेंट के डाटा कहै छै। तऽ आइ के जे सिनेरियो छै, ई सिनेरियो में सर्विस सेक्टर खत्म भऽ गेलै, ओकर डायरेक्ट इम्पैक्ट ओ 30% पर पड़ि गेलै, तऽ 80% तऽ खत्म भऽ गेलै। आब जे 20% छै, ओहि 20% के अबै वाला 2-3 साल में कहल जा रहल छै जे 50-60% से ऊपर रेशियो पहुंच जेतै एग्रीकल्चर के। तऽ हम ओहिमे इएह कहै, एकर मतलब एग्रीकल्चर एकटा स्कोप बचल छै लोक के करै लए। आब एग्रीकल्चर जे बचल छै तऽ ओहिमे हमरा सबके जे जमीन छै, मतलब खादर माटि कहै छै मिथिलांचल, जे उत्तरी गंगा के तराई भाग में कहै छै, ओ खादर जमीन जे होइ छै से काफी मतलब उपजाउ होइ छै। कारण जे बाढ़ि आयल, नया माटि आबि जाइ छै तऽ बहुत नीक छै। और ऑर्गेनिक जे कहै छै, जैविक खेती जे कहै छै, ओकरा लेल सेहो बड़ा उपयुक्त छै। तऽ हमरा सबके लगैया जे हमरा सबके गाँव के तरफ अखनो जे खेती बाड़ी छै ओ बहुत पुरान तरीका से होइत आबि रहल छै। और ओहि चक्कर में भऽ की रहल छै जे नया जमाना आबि गेलैया, नया जमाना आबि गेलै, नवाचार के चीज छै, हर चीज में एवरी डे देखै छै, हर महीना 2 महीना हर चीज बदलैत जा रहल छै। लेकिन हमरा सब की केलियै जे अपन खेती के तरीका छै ओहिमे कतौ बदलाव नहि केलियै, बहुत बदलाव नहि भेलै, बहुत कम बदलाव भेल छै। और ताहि दुआरे की भेल छै, ओ एकटा घाटा के सौदा भऽ गेल छै। और घाटा के सौदा भऽ गेल छै तऽ लोक के उदासीनता बढ़ैत गेलै और लोक के पलायन बाद शहर के तरफ लोक के कनि रोजगार के समय भेटलै तऽ लोक एम्हर अबैत चलि गेलै। हमसब जे कहलहुँ जे चर्चा भेल रहे तऽ हमसब वएह प्लान केलियै, पूरा रिसर्च केलियै जे बढ़िया समय हमरो सबके भेटल रहे। बहुत दिन से एकटा तलाश रहे कि हमसब एकटा किसान परिवार से सम्बन्ध रखै छी, तऽ हमसब नीक फायदेमंद। हमर गाँव भेल उत्तम गाम ननौर कहै छै, मधुबनी जिला में, झंझारपुर सब डिवीजन छै, तऽ ओतऽ हमर गाम भेल। तऽ हमसब गाँव से हमसब सम्बन्ध रखै, तऽ बहुत दिन से तलाश रहै जे फेर केना कयल जाय, नहि कयल जाय, जतऽ जाय हमसब कतहु। तऽ इएह देखियै जे पलायनवाद के रोकनाइ और युवा के रोजगार देनाइ, ई एकटा क्वेश्चन मार्क सौंसे छलैया। तऽ हम जहन एहिमे थोड़े अध्ययन केलियै, हम अहाँके मध्य प्रदेश सेहो गेलहुँ, हम राजस्थान सेहो गेलहुँ, गुजरात सेहो गेलहुँ, सौंसे हम कनि रिसर्च केलियै अपने मे, देखलियै जे एहिमे बहुत स्कोप छै, बहुत स्कोप छै। जे मतलब हम कहऽ चाहब जे अहाँके आश्चर्य लागत, अपना सब 1 बीघा में जे खेती करै छियै, बड नीक उपजा करै छै, सुनैत हेबै कट्ठे मोन धान भेलै तऽ बड नीक धान भेलै। और 20 बीघा कट्ठा के एकटा बीघा होइ छै, तऽ मतलब 20 मोन धान भेलै। 20 मोन धान भेलै तऽ ओकर 8 क्विंटल करीब अहाँके धान भेलै। 1 मोन में 40 किलो होइ छै। 8 क्विंटल अहाँके 10-12 रुपये बिका गेलै तऽ बड नीक भेलै, तऽ 10,000 रुपया ओकर वैल्यू भेलै। आब अहाँ देखियौ, अहाँ मई में, मतलब मई में अहाँ ओकरा बिरार कहै छियै हमसब, जतऽ ओकरा बियाह करै छै, तऽ बिरार से मई से शुरू भेलै और दिसंबर तक भेलै। मई, जून, जुलाई, अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर, 8 महीना हम ओहिमे लगेलियै। 8 महीना के बाद 1 बीघा में हमरा 10,000 रुपया रेवेन्यू भेलै। खर्चो ओहिमे छै, लेबर के कटने, ओ हम ओहिमे हम नहि जाय चाहै छी। हम देखलियै इएह चीज के एखन एकटा मुजफ्फरेपुर लग एकटा हमर मित्र छथि, ओरेकल में पहिने छलथि हे, ओ पूरा फार्मिंग केलथि हे। 1 बीघा में ओ पपाया रोपलखिन। 1 बीघा 1 एकड़ में बहुत हमरा सबके अंतर नहि छै। 1 एकड़ में ओ पपाया रोपलखिन और ओहि पपाया के 25 रुपये गाछ रहे और 1500 गाछ रोपलखिन। अहाँ अगर कैलकुलेशन करिए तो 1500 × 25 तऽ मोटा मोटी 37,500 रुपया के ओ गाछ रोपलखिन। एकर बाद 6 महीना बाद ओ ओहिमे से ओहिमे किछु ओहिमे मरले गाछ सब, तऽ करीब 1200 गाछ तैयो रहलै। 6 महीना बाद ओ 20 दिन में एक बेर तोरण करै छलखिन हेँ। आ तोरण केला के बाद ओहिमे एकटा गाछ से, मतलब जे कैलकुलेशन भेलै जे एकटा गाछ से एक तोरण में मतलब पूरा 1 साल तक करीब 80 से 90 किलो पपीता निकललै। तऽ आब अहाँ सोचियौ 1200 × 80 अगर हम करलियै तऽ 96,000 किलो पपीता निकललै। और एकरा 15 रुपये हुनका खेत से लऽ कऽ चलि गेलै, तऽ 14,40,000। आब देखियौ कतेक अंतर छै, कतेक फर्क छै, कतेक अहाँके 10,000 के धान आ कतऽ 14,40,000 के छै पपीता। जी अच्छा, ई कहबै 14,040,000 में खर्चा बड हेतै, सेहो एकटा बड खर्चा किछु नहि छै। पपीता गाछ एक बेर रोपि देल जाइ छै, ओकर बाद ओकरा खाली पानि देलक। आइ काल्हि सिस्टम आबि गेल छै, सिस्टम आबि गेलै। हमरा पंजाब में देखलियै, मतलब हमरा बड़ा आश्चर्य लागल। हमरा सबके तऽ अखनो लोग 55 HP से कम के ट्रैक्टर के ट्रैक्टरे नहि बुझै छै, जे खाली जोतलक आ बहुत उपयोग नहि होइ छै। अहाँ यकीन नहि करबै, पंजाब के किसान सब 2.25 लाख में, 2.25 लाख में 15 HP के ट्रैक्टर, जाहिमे सरकार के सब्सिडी छै, तऽ 1,30-35,000 रुपया में एकटा किसान के एकटा ट्रैक्टर 15 HP के भेट जाइ छै। ओहिसँ रोपन कर, मतलब खेत के जोतै छथिन, जोते के बाद बियो ओहिमे सबटा सिस्टम लागल छै। खाली अहाँ ओकर पाछू के अथी चेंज, ट्रॉली चेंज करैत जइयौ, ओहिमे बिया लागि जाइ छै। बिया लगला के बाद फेर ओहिमे अहाँ सिंचाइयो कऽ सकै छी। सिंचाई केला के बाद ओहि ट्रैक्टर से सबसे घुमा दियौ ओहिमे। कियाकि जनरली हम पपाया सब जे कहलहुँ ने, एहिमे 5x5, 5x7, 6x6 के गैप रखे छै, तऽ ओहिमे ट्रैक्टर जे छै छोटका आराम से ओहिमे घुमि जाइ छै पूरा। तऽ ओहिमे सिंचाई कयल जाइ छै। तकर बाद फेर ओहिमे अहाँके दबाइ छिड़कल भऽ जाइ छै। दबाइ छिड़कल बाद फेर जहाँ तोड़ऽ लगै छै तोड़न मे, तऽ ओहिमे तोड़ि तोड़ि कऽ ओहि ट्रॉली मे ट्रैक्टर मे दैत जइयौ। तऽ ओ ट्रैक्टर सेहो 4 क्विंटल 5 क्विंटल 6 क्विंटल ओ एक बेर मे तोड़ि कऽ अहाँ सेहो निकालि कऽ ओहिमे आनि सकै छियै। तकर बाद फेर ओहिमे अहाँ रोपनि सेहो कऽ सकै छी। मतलब आलू मे देखलियै आलू के रोपनाइ, आलू के लगेनाइ, आलू के निकालनाइयो अहाँके माटि ट्रैक्टर पंजाब में प्रयोग देखलियै अपने, पंजाब में देखलियै। तऽ ओहो पर ओहो पूरा का पूरा निकल, मध्य प्रदेश में सेहो देखलियै, तऽ ओहो सबटा निकालि दै छै। तऽ 1 एकड़ के खेती करै लए अहाँके एकटा परमानेंट 2 से 3 टा स्टाफ चाही। ठीक छै, इहो नहि छै जे धान में पूरा बीघा में करे में 40 टा 30 टा लऽ अनलहुँ 5 दिन 2 दिन, किछु नहि। 3 से 4 टा अहाँके लेबर चाही परमानेंट, जे ओतऽ रहतै सब चीज करतै। और ओकर बाद जे कॉन्ट्रैक्ट फार्मिंग में की देखलियै या जे कंपनी से अहाँ गाछ लेबै ने, ओ कंपनी अहाँके पूरा असिस्ट करै छै। अहाँ कोनो अहाँ हुनकासँ मतलब कोनो प्रॉब्लम हो जाइए, हुनका सब लग सबटा विशेषज्ञ सब छनि कृषि के, पढ़ल लिखल नीक यूनिवर्सिटी से सब हायर केने छथिन, और ओ अहाँके पूरा के पूरा सहयोग दै छथिन। एकटा तऽ एग्जाम्पल हम देलहुँ अथी के पपाया के, तऽ हम बिहार में देखलियै। ओल हम कहलहुँ, ओल सबसँ साधारण छै। ओल 1 कट्ठा में अहाँके 10 क्विंटल निकलै छै। विश्वास है? ओल 9 महीना टाइम लगै छै, 10 क्विंटल निकलै छै। 1 बीघा में 1 बीघा में अहाँके 200 क्विंटल ओल निकलै छै। ठीक छै, आब अहाँ 200 क्विंटल 200 क्विंटल ओल के अहाँ कऽ दियौ अहाँ, और 20,000 किलो भेलै, एकरा अहाँ 15 रुपये कऽ के चलियौ तऽ 3 लाख रुपया के, 3 लाख रुपया के ओल अहाँके खेत से 15 रुपया, हम बिल्कुल कम रेट कहै छी। ई सब 20 रुपया 25 आजादपुर मंडी के रेट होइ छै, ओहि रेट से बिहार से ट्रांसपोर्टेशन में 2 रुपया 3 रुपया कम दै छै। किया एहिमे एकटा अहाँ देखियौ ओल के खेती आब 10,000 भर से 14 लाख, 10,000 भर से 3 लाख रुपए। तऽ हमरा सबके एकटा जे छै औद्योगिक खेती करू। तऽ फर्दर हम ओहि समय देखलियै जे अहाँके किसान अखन 4 टा समस्या मेन ओतऽ जूझि रहल छथि अपन मिथिलांचल में। ठीक छै, पहिलुक समस्या हम की देखलियै, हुनका सबके एकटा ट्रेनिंग चाही, प्रशिक्षण के जरूरत छै। जेना मेडिसिनल खेती करी, मेडिसिनल खेती में जेना पूरा सरकार पूरा 100% 50% सब्सिडी दै छै, तऽ ओकर खेती जाहिमे सतावर बहुत नीक होइ छै अपना सबके माटि पर। तकर बाद अहाँके एक मेंथॉल के बहुत नीक खेती होइ छै, बहुत सारा नीक नीक खेती सब ओतऽ होइ छै, से हमसब ओतऽ निकाल जाइ छै। तब किसान के प्रॉपर ट्रेनिंग प्रशिक्षण देल जेतै हरेक गाँव तक, मतलब सेंटर सब दऽ कऽ जे की कयल जाय की नहि कयल जाय, एतुका माटि के कतेक नीक छै, कोन फसल के लेल कोन समय में की कयल जाय। दोसर देखलियै जखन किसान एकटा निर्णय कऽ लेलखिन हमरा की करे के अछि, हमरा एतऽ ओल लगबे के अछि, या हमरा एतऽ अहाँके ऑस्ट्रेलियन टीक लगबे के अछि, या फिर हमरा सतावर लगबे के अछि, ओहि हिसाबसँ एकटा सही टूल्स देनाइ। टूल्स देनाइ मतलब हुनका जेना हम कहलहुँ ट्रैक्टर जे 1.25 लाख रुपया में सब्सिडी के बाद बिहार में अबै छै, जे सबटा काज कऽ देतै, तऽ एहि तरहक टूल्स देनाइ हुनका। फेर अच्छा खेत सबमे किसान अखन जेना अहाँके यूरिया पोटास ई सब यूज करै छथिन, ओतऽ जकरा बेसी कमीशन होबै छै ओ वएह चीज बेसी बेचै छै। तऽ ओहिमे की छै हुनका सबके प्रॉपर ज्ञान देना। और जे जैविक खाद जे छै ई 1/3 1/4 कॉस्ट में आबि जाइ छै, और खेत के लेल बढ़िया, फसल के लेल बढ़िया, और खेनहार के लेल बढ़िया, ताहि दुआरे रेटो बढ़िया भेटै छै। तऽ एहिके हुनका प्रोविजन, हुनका व्यवस्था करायल जेतै। तऽ ततेक टूल छै, नीक बीज छै, जेना फिशरीज होइ छै। फिशरीज में जेना हम एकटा अहाँके उदाहरण दै छी जे अपना सबके तरफ अखनो 5 बीघा पोखरि में बड नीक 14 क्विंटल 15 क्विंटल माछ निकलै छै 5 बीघा में। और आइ के बायोफ्लैग टेक्नोलॉजी जे एलै अहाँके इजरायल के बायोफ्लैग टेक्नोलॉजी छै, ओ अहाँ 10 बाय 10 के हौजा घरे में, घर आंगन में बना लिअ, बाड़ी में बना लिअ, और साल भरि में 7 क्विंटल माछ 10 बाय 15 के हौज में निकल जाइ छै। जी जी, सिंघी भऽ गेल, मांगुर भऽ गेल, बापदा एकटा अबै छै, टेंगरा भऽ गेल, ई सब बांग्लादेश, हाँ बांग्लादेश से ई सब अबै छै, कलकत्ता हेत अबै छै। लिमिटेशन छै। देखियौ हम ओहिमे ई कहऽ चाहै छी, हमहूँ सब दिल्ली में लोक नौकरी करै छथि, बम्बई में करै छथि, 8 घंटा कहै के नौकरी छै, 2 घंटा जाइ में, 2 घंटा अबै में, 2 घंटा रास्ता में, मतलब अहाँके पहिने तैयार हो, तऽ 10 से 12 घंटा हमसब लगबै छियै। तखन एकटा नीक मजदूर के जे 20-25 हजार एवरेज एकटा इनकम अबै छै, हम लऽ के चलै छी। हम कहै छी एतेक मेहनत अगर 10 घंटा 12 घंटा अगर अपना काज लए करथिन तऽ एकर 2 गुना इनकम गाम पर बैस के हेतै। जी हाँ, तऽ हम कहलहुँ दोसर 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 कहलहुँ टूल्स, जी दोसर टूल्स के टूल्स छै। तेसर जे छै वर्किंग कैपिटल, जेना हम अखने कहलहुँ जे भाय 10 बाय 10 के 10 बाय 15 के जे ओ एकटा छोटका पॉन्ड टाइप के तालाब टाइप के बनेथिन, ओहिमे 20-25 हजार रुपया खर्चा हेतै, तऽ हुनका सबके गवर्नमेंट के सब्सिडी भेटै छै, तऽ हुनका सबके मे हेल्प कयल जेतै वर्किंग कैपिटल के लेल, और कॉन्ट्रैक्ट फार्मिंग भऽ जेतै तऽ किछु एडवांस पेमेंट के लेल। आ चारिम जे छै ओ सबसँ छै हर किसान के उचित रेट जे छै फसल के उचित दाम हुनका खेत पर भेट जाय, हुनका प्रॉपर एकटा विश्वसनीय लॉजिस्टिक सपोर्ट भेटनि, तऽ ओकर व्यवस्था। तऽ एहि चारू चीज के हमसब एड्रेस करे के और एकटा कोऑपरेटिव सोसाइटी जाहिमे सबके जोड़ल जाय, तऽ ओ एकटा हमसब जाहिमे हर चारू तरह के हमसब जानकारी आ सपोर्ट हर किसान के दियनि, तऽ ओकरे हमसब व्यवस्था कऽ रहल छी। हर मजदूर के किसान बनेनाइ ई हमर सबके एकटा उद्देश्य रहल। बहुत वंडरफुल, बहुत सुंदर आ बहुत अहाँके जे हमरा ख्याल से जे योजना है या फिर जे रोड मैप दिमाग में बनि रहल है, ब्लू प्रिंट बहुत शानदार है। दूटा तीनटा प्रश्न अछि एतऽ अपने से। पहिल प्रश्न अछि जे ट्रेनिंग के जहाँ तक बात छै, ट्रेनिंग के लेल ऑलरेडी जेना मधुबनी में हमसब आत्मा देखै छियै जे छै से कएटा ट्रेनिंग ऑर्गेनाइजेशन जे छै से छै, सरकारी सेहो छै, गैर सरकारी सेहो छै, कएटा एनजीओ सेहो काज करै छथि। ओ माटि के टेस्टिंग से लऽ कऽ सारा जे छै से हुनका सबके छनि जे की एहिमे सफल हेतै की नहि सफल हेतै। दोसर बात तऽ हम सबसँ महत्वपूर्ण जे छै से एहि बीचमे आना चाहब परिदृश्य में जे अपने जे बीज के बात केलिए, समस्या ई छै जे जहन हमसब जे पंजाब के अहाँ मॉडल के तौर पर आइ कहि रहल छी, वएह पंजाब के किछु आर स्टोरी छै। वएह पंजाब के स्टोरी ई छै जे पंजाब में जहाँ जे बात कयल जाइ छै जे स्क्विड रेशियो छै, जेना अनुपात जे छै ओतऽ जे तरीकासँ भूमि के जे आवंटन और ओहिसँ होयवला प्रॉफिट के जे आवंटन छै, किछु आदमी बहुत अमीर भऽ गेलखिन जे छोट छोट किसान सब ओकर लैंड होल्डिंग्स जे छै से छोट छोट लैंड होल्डिंग्स के खरीद कऽ पैघ मे अथी केलखिन, कमर्शियल एग्रीकल्चर के तरफ शिफ्ट केलखिन, करोड़ों रुपया बनेलखिन, चाहे वो स्ट्रॉबेरी के खेती होय, सूरजमुखी के, यह मॉडल कि एग्रीकल्चरल कमर्शियल एग्रीकल्चर के तरफ हमसब शिफ्ट करै छी। ह्यूज गैप जे छै से ओहिसँ बनलै, जे किसान रहै, छोट किसान रहै, ओ मजदूर भऽ गेलै, आ जे बहुत मीडियोकर जे लेवल के जे किसान रहथिन ओ उद्योगपति भऽ गेलखिन, ओ एग्रीकल्चरिस्ट भऽ गेलखिन। एकटा किसान सब, फार्मर सब एग्रीकल्चरिस्ट भऽ गेलखिन। तऽ जे सोशल डिवाइड के आइ हमसब जे छै से जे ऑलरेडी काल्हि हमसब एकटा अर्थशास्त्री छथि जिंदल ग्लोबल यूनिवर्सिटी में हुनका से बात करैत रही, ओ बहुत प्रोमिनेंटली बात करैत कहलखिन जे हमरा सब गोटे के ज्ञान अछि एहि चीज के जे अतौ जे छै अनुपात जे छै जमीन के बंटवारा के अनुपात जे छै ओ बहुत बेसी जे छै से गैर अनुपातिक छै। मने जिनका पास लैंड छनि बहुत बेसी छनि, भले ही हुनकर अपन परिवार में छोट छोट टुकड़ा में बटल हो, जिनका पास नहीं छनि लैंड होल्डिंग के समस्या छै, स्वामित्व नहीं छै भूमि के, मतलब भूमि के जमीन के मालिक नहीं छै बहुत बहुत रास लोग। ओना में ई वएह पंजाब के मॉडल जे छै से कते काज करते। दोसर समस्या जे बीज के जहाँ तक बात छै, अहाँ के आइ बुझल रहबाक चाही जे माछ से लऽ कऽ आ धान तक या जतेक भी अहाँ के अपन जे इंडिजिनस वेराइटी है ओकर अहाँ बीज जे छै से अहाँ के पास आइ देखो वाला नहीं है, ओकर आर्काइव अहाँ नहीं क्रिएट केने छी, ओकर कोनो बीज बैंक अहाँ जे छै से सीड बैंक जे छै से भऽ सकै छै बहुत छोट छोट कोनो एनजीओ के पास होइ, और इन जनरल जे छै से अहाँ के पास ओ वेराइटीज नहीं है। एना में बीज के जे छै अपन वेराइटीज केना बचेबै, जहन सेंट्रलाइज्ड बीज के बंटवारा हेतै तऽ ओहिमे प्रश्न आबै छै जे वएह बीज के बंटवारा होइ छै जकर की मल्टीनेशनल कंपनीज के जे छै से बीज के आवंटन होइ छै, ओ ब्लॉक लेवल तक छै, ओ कोनो पंचायत लेवल तक ओकर आवंटन छै। तऽ सोशल अथी में बेनिफिट में ई बेनिफिट केकरा होबय जा रहल छै। आ दोसर जे इंडिजिनस जे अहाँके चाहे बीज हुए चाहे खाद हुए ओकर संरक्षण अहाँ केना करऽ जा रहल छियै, दूटा प्रश्न अहाँ सब। अहाँके रहै पहिने जे पंजाब मॉडल, हम जे कहलहुँ पूरा गप हमसब पंजाब मॉडल एकदम नहि हम कहब, तऽ हम कनि ओहिसँ असहमत छी। ई कियाकि ई एकटा कोऑपरेटिव सोसाइटी बनि रहल छै, तऽ ओहिमे केओ इंडिविजुअल नहि छै, और ओहि सोसाइटी के काज छै हर किसान के सपोर्ट केनाइ, यह ओकर उद्देश्य छै, और बेसी से बेसी एम्प्लॉयमेंट हर लेवल पर जनरेट केनाइ, ठीक छै। और एहिमे हम छत्तीसगढ़ से मे सेहो छै, जेना महासमुंद में हम देखलियै ऑस्ट्रेलियन टीक के जे 1 एकड़ में 5 करोड़ के 6 करोड़ ओकर पैदावार होइ छै 10 साल के लेल। जी जी। तऽ कहे ओमे मतलब ओ फेर अलग पूरा चैप्टर छै ओकर, हम कहऽ चाहै छियै ओहिमे। हाँ, तऽ हम देखलियै सौंसे में अलग अलग हर चीज छै। सतावर में जेना कहलहुँ ओतऽ एतऽ राजस्थान में खेती सतावर के बहुत नीक होइ छै ओतऽ। तऽ ई सब एकटा हर जगह के जे नीक कंसेप्ट छै हमरा माइंड में सूट करतै तकरा लेल छै। तऽ ई कोनो मॉडल नहि छै, ई अपना आप में एकटा नया मॉडल हेतै। हर तरह के जे एक्सपीरियंस केने छै, हम किछु नया चीज टेस्ट और ट्राई नहि करबै, जे ऑलरेडी टेस्टेड छै, जे ऑलरेडी ट्राइड छै ओकरे हम सब यूज ओतऽ के माटि में जे सूट करते ओकरा ट्राई करबै। ओतऽ के माटि के पहिने टेस्ट केला के बाद जे छै ओतऽ के माटि हम सब पूरा हम ज्योग्राफी के काफी जे विशेषज्ञ छै हुनका सब सेहो हम सब गप केलियै या, तऽ हमर सबके जे जमीन जे छै गंगा से उत्तर जतेक जतेक छै ओ सबटा में बेसिकली खादर माटि के बेस छै और बहुत नीक फसल के लेल छै। ठीक, बिल्कुल बिल्कुल। हाँ, दोसर जे अहाँके रहै जे बीज के केना हेतै, बीज के देखू अहाँके एप्रिशिएट करऽ पड़त। और जे पूसा जे इंस्टीट्यूट छै ओ इंडिया के सबसँ पहिलुक और सबसँ पुरान अहाँके कृषि कॉलेज और रिसर्च सेंटर छै। बिल्कुल। ओकर बादे पूरा विश्व में के इंडिया में कतौ जाइ छै। और आइयो खन जे इंडिया में कोनो नया रिसर्च होइ छै तऽ ओकर पुष्टिकरण जे छै एखनो पूसे लेबोरेटरी दै छै। तऽ पूसा लग बहुत पैघ ई सब अनुसंधान सेंटर छै और सबकिछु ई सब बहुत नीक कऽ रहल छथिन। और हमसब जेना हम फिशरीज के कहलहुँ, फिशरी के जेना टेंगरा फिश छै, जते कैटफिश सब छै, ई सब बांग्लादेश से कलकत्ता होइत मतलब पश्चिम बंगाल होइत बिहार अबै छै। तऽ जखन अहाँ कॉमर्शियल करबै तऽ हमसब सरकार पर निर्भर भऽ कऽ किछु नहि करऽ चाहै छियै, किया जे ओहि एहि मॉडल मे सरकार के कतौ कोनो रोल नहि छै। ई बिल्कुल कॉमर्शियल भऽ रहल छै। तऽ व्यापारी के जगह किसान के संगे बीज हुनका प्राइवेट से देल जायल जेतनि, खाद हुनका प्राइवेट से देल जायल जेतनि, लेबोरेटरी के रिसर्च पूसा से लेल जेतै, बाकी जते कंपनी रिसर्च कऽ चुकल छै कॉर्पोरेट हाउस हुनका सपोर्ट कयल जेतै। तऽ ताहि दुआरे एहिमे हमरा लॉजिस्टिक मे नहि लगैया कोनो प्रॉब्लम हेतै, कियाकि ओतऽ सबटा मतलब हमसब गवर्नमेंट से कतौ एहिमे हमसब कनेक्ट नहीं भऽ रहल छै। हुनका सपोर्ट लेबनि, हुनका से सब्सिडी के लेल सपोर्ट लेबनि, कोनो नीक प्रोजेक्ट के लेल सपोर्ट लेबनि। तऽ तेसर हमर छै जखन लोक कहै छै बिहार में इंडस्ट्रीज नहि लगै छै, इंडस्ट्रीज चीनी मिल नहि लगतै, भाय हम तो देखै छियै रैका के चीनी मिल, रैयाम चीनी मिल हेतै, चीनी मिल तऽ शुरू हेतै, लेकिन ओतऽ गन्ना के खेती के की हम इक्विप छियै कि नहि छियै, ओहो लोक सबके संगे संगे। तऽ हमरा लगैया जहन खेती जहन बहुत शुरू हेतै ने, अपने आप प्राइवेट चीनी मिल एना शुरू करते। आब अहाँ देखियौ ने उत्तर प्रदेश में कएटा चीनी मिल सरकार के छै, महाराष्ट्र में देखियौ कएटा चीनी मिल सरकार के छै। तऽ हमरा ई लगैया जखन अहाँ ओतऽ उत्पादन जखन हेतै फसल के, तखन ओतऽ अपने आप प्राइवेट चीनी मिल सब हेतै, नया टेक्नोलॉजी लऽ कऽ एतै जे सरकारो नहि कऽ सकैया, और ओतऽ अपने आप हेतै। तऽ हमरा लगैया जखन एकटा बेस लाइन जखन प्रोडक्शन शुरू हेतै ने, तऽ ओहिमे वैल्यू एडिशन करे के लेल बहुत सारा प्रोसेसिंग यूनिट धीरे धीरे हमर सबके ओहो काज है सब एसोसिएशन के मिलकऽ, और हमसब बेसी से बेसी ओहिमे अनबै अहाँके प्राइवेट पार्टनर सबके अनबै और प्रोसेसिंग यूनिट ओतऽ लगेतै, हुनका सबके नीक चीज भेटतै। सबसँ पैघ हमसब पूरा हमसब जैविक खेती के मतलब प्रयोग कऽ रहल छी, जे खेतो के लेल ओ नीक छै। जैविक खेती में जे छै से प्रोडक्शन, कियाकि सबसँ पैघ जे समस्या आबै छै जहन हमसब जे देखै छियै, जे हमसब आइ तक बुझि सकलियै जैविक खेती बनाम जे एग्रीकल्चरल कमर्शियल के जे एकटा बाइनरी बनायल जाइ छै, तऽ हमसब इएह देखै छियै जे जैविक खेती सने जे सबसँ पैघ समस्या आबै छै ओकर प्रोडक्शन के लेवल जे छै से लो रहै छै, एखन तक जे देखल गेलैए। तेनामे इएह छै जे वएह छै ने, जहन भारत 1970 वगैरह में प्रयोग केलकै पूरा जे हाई यील्ड वेराइटी सीड्स के जे डिबेट रहै, तहन इएह बात आयल रहै ने जे जैविक खेती के माध्यमसँ अहाँ जतेक सारा अहाँके पास भूखल अहाँके मुँह अछि तकरा अहाँ तृप्त नहि कऽ सकै छी। अहाँ नहि एहि आबादी के अहाँ 2 किलो गेहूँ आ 2 किलो चाउर उपजा कऽ जे छै से नहि पालि सकै छी, तऽ अहाँके ओहि मोड में जाय पड़त जतऽ अहाँके हाई यील्ड वेराइटी के सहारा लेबऽ पड़ल। जैविक खेती के प्रोडक्शन के लऽ कऽ अपने के की अनुमान है, एहि पर की रिसर्च है, और एकर प्रोडक्शन के बेसी से बेसी अनुपात माने क्वांटिटी जे छै से जैविक खेती के तो हम सबसे पैघ फायदा ई देखलियै जे किसान के एतऽ सबसे पहिने सस्ता पड़ै छै जी, एहिमे लागत बड कम छै। दोसर की छै जे किसान कोनो फसल कोनो खेत में अगर 4 साल यूरिया और पोटाश दऽ के फसल कऽ सकैया तऽ 5 साल में अनाजो खराब हेतै और फसलो खराब हेतै। ई एकटा short term versus long term हम गेन कहि सकै। बिल्कुल, शॉर्ट टर्म में तऽ हाँ, शॉर्ट टर्म में तऽ ई छै कनि कम छै, लेकिन लॉन्ग टर्म जेना एवरेज और 10 साल के करबै तऽ हमरा लगैया जे जैविक खेती जे छै ओ बेसी फायदेमंद छै हर के। बिल्कुल, एकर बहुत पैघ एग्जाम्पल छै एकटा, तहन हम जे छै से ई चीज के तऽ जिक्र करऽ चाहब। आंध्र प्रदेश में जे इंसेक्टिसाइड के जे अपने सब प्रयोग करै छियै, जतऽ पंजाब ओकर बहुत एकटा खराब मॉडल छै, ओतहि आंध्र प्रदेश आ तमिलनाडु सेहो ओकर शानदार मॉडल छै जे केना ओ अपन जतेक भी हम जकरा हमसब कहै छियै ऑर्गेनिक इंसेक्टिसाइड्स कहै छियै, जे कीटनाशक कहै छियै, ओकर जे छै से बिल्कुल अपन स्थानीय स्तर पर प्रयोग कऽ कऽ माटि के जे चीज सूट करै छै ताकि ओ बंजर नहि कऽ दे धीरे धीरे जमीन के, के कऽ कऽ जे छै से बहुत नीक प्रयोग अपने सब आंध्रा मॉडल आ तमिलनाडु के देख सकै छी। जी नहि ठीक, अहाँ कहलियै जे अपन सबके माटि जे छै मिथिलांचल के बहुत नीक माटि छै, और सबसे पैघ ओतऽ की छै 3 साल 4 साल बाद हल्का फुल्का बाढ़ि नया माटि के लेयर अपने आप नया जमि जाइ छै। और ताहि दुआरे ओतऽ हमसब इएह देखलियै जे जमीन नीचा जमीन छै तऽ ओहि नीचा जमीन में 50% जमीन के काटि कऽ नीचा के और नीचा कऽ देल जेतै, जाहिमे मत्स्य पालन के काज कयल सकैया, और बाकी जे ऊपर जमीन भऽ जेतै ओहिमे फेर सब्जी तरकारी के काज कयल जा सकैया। स्टेप फार्मिंग जेकरा कहै छै, आसाम मे एकर बहुत नीक उपयोग होइ छै। जी, बहुत नीक उपयोग भऽ रहल छै। जी जी। तऽ इएह एकटा छोट चीज हमसब एकटा प्रयास मुहिम मे हमरा लगैया जे अपने के मुहिम मे सबसँ जे एकटा पहिल बात आबि रहल है, दिनेश मिश्रा हमेशा से जे छै से कहैत एलखिन जे फ्लड एक्सपर्ट जे छथि अपना सबके, कि बाढ़ि जे छै से एकटा अभिशाप ने एकटा वरदान छलैया। अपने के गप में सेहो ई बात आबि रहल है जे जेना माटि के ओ टेबुल के रिन्यू करै छै, तेनामे कतेक पैघ जे बाढ़ि जे छै से अपना सब लए जे एकटा अभिशाप बुझल जाय हमेशा से, ओकर इर्द गिर्द जतेक पैघ सरकार जे छै से अथी ठाढ़ केने छै डिजास्टर मैनेजमेंट के, ओहिसँ पैघ डिजास्टर किछु भऽ नहि सकै छै। तऽ हमरा लगैया जे ओ एकटा बहुत पैघ जे छै से बात अपने कहलियै जे बाढ़ि के अथी भेलासँ माटि चूँकि रिन्यू हेतै तऽ एकटा वरदान जे छै से साबित हेतै, एकटा पक्ष के बात छै अपन सबके। जी जी। आर किछु अपने जे छै से बाढ़ि तऽ खराब छै जे खेते तक बाढ़ि रही तऽ ठीक छै, लेकिन ओकरा बाढ़ि अगर शहर और गाँव तक जाइ छै तऽ ओ डिजास्टर तऽ भइए जाइ छै। जी जी। तऽ ताहि दुआरे सरकार एहि तरह से, तऽ हमरा लगैया जे प्रयास कयल जेतै एहिमे, और देखियौ केना भऽ रहल छै एखन। मने हमरा सब हाँ, ई कागज पर अछि योजना कि जमीन पर? नहि, अखन अखन तऽ नहि, अखन ई एकटा जस्ट कागज पर छै। आब क्या जब ई कोविड हेतै, लोक सब एहिमे जुड़ि रहल छथि, प्लान हमसब अवेयरनेस क्रिएट कऽ रहल छियै लोक सब लग, और काफी लोक हमरा सब एहिमे जुड़ि चुकल छथि अखन, और सब गोटे जुड़ला के बाद फेर एकरा हमसब जमीन पे एकर जे हेतै लॉकडाउन खत्म हेतै तकर बाद एकरा जमीन पर हमसब शुरुआत कऽ देबै। जी। कोनो मॉडल विलेज चुनलियै या कोनो मॉडल विलेज जे एक संगे जे छै से बहुत सारा गाम में एकर प्रयोग करबै या किछु चुनल जे छै से गाम में पहिने पायलट प्रोजेक्ट? हम जे झंझारपुर सब डिवीजन के आसपास जेना पट्टी टोल एकटा गांव छै, तऽ हमर सबके जे एहि मुहिम में हमर सबके छथि आदरणीय सुनील झा जी छथिन, ओ अपने IIT के गाम में 2-3 साल पहिने 100 एकड़ करीब जमीन के ओ अपन उपजेने रहथि, तऽ ओ हमरा काफी आश्वासन देलथि हैं जे, और हमरा सबके संगे छथि एहि मुहिम में जे फर्स्ट फेज जे छै झंझारपुर से, झंझारपुर के एकटा ओहि एरिया से पट्टी टोल एरिया से, तऽ हमर सब संगे संजय चौधरी जी और इहो सेहो जुड़ल छथि अपन सुनील जी। दोसर जे छथि अपन प्रबल जी, प्रबल जी बात हुनकर घर छनि, तऽ बाद में ओहो 50-60 एकड़ के कहलथि है जे अगर 100 एकड़ के जमीन अहाँके ओतऽ कोऑपरेटिव के भेट जायत। तऽ दोसर हमर ओहो झंझारेपुर के आसपास छै, ओतऽ भरल छै। विवेका जी छथि, ओ बहुत नीक भवानीपुर में मत्स्य पालन के बिहार में नीक काज कऽ रहल छथि। हाँ, कानपुर में। तऽ ओहो दरभंगा में वो रहै छथि, तऽ ओहो कहलथि है जे मत्स्य पालन में हुनका काफी एक्सपर्टीज छनि, 4-5 साल से छथि, और बहुत तरह के अनुभव, बहुत तरह के हुनका अनुभवो छनि, तऽ हुनकर एक्सपर्टी हमसब मत्स्य पालन में लऽ रहल छियै। से तऽ ओहो छथि ने, टुनटुन सिंह जे छथि प्रोफेसर छथि फिशरीज डिपार्टमेंट में, और हमरा लगैया जे ओहि पूरा इलाका में जे मत्स्य पालन के जे केना वायबल तरीका से, छोट छोट तरीका से बिना पोखरि के जे छै से केना कयल जा सकै छै, एकर बहुत नीक जे छै से ओ मॉडल बनेलखिन हेँ। विवेका हुनके छात्र छथि। जी। और एकटा जे छथिन अहाँके लदनिया गाँव, लदनिया गाँव के छथिन अरविंद झा जी छथिन। जी। तऽ ओ ऑलरेडी मधुबनी में अपन एकटा किसान क्लब टाइप के बना कऽ काफी दिन से ओ करीब 100-200 एकड़ में ओहो मेडिसिनल खेती केलखिन हेँ, तऽ ओहो हमर सबके संगे जुड़लथि हेँ। तऽ बेसिकली एहिमे हम हुनके सबके संगे लऽ कऽ जा रहल छियै जे ऑलरेडी ओतऽ जमीन पर काज कऽ रहल छथिन 100-150 एकड़ पर। हाँ, तऽ एकटा हमसब सब ओ लेलखिन जे ऑलरेडी हुनका बुझल छनि प्रैक्टिकली, ओ मतलब जब फर्स्ट फेज में आज हम पायलट प्रोजेक्ट अगर चलेबै तऽ कम से कम 500 एकड़ पर लऽ कऽ और एकर शुरुआत हेतै, शुरुआत हेतै, फसल हेतै, तऽ हमसब तकर बाद बाकियो किसान, हम सोचै छियै कोऑपरेटिव सोसाइटी के थ्रू करू, ई एकटा जखन शुरू हेतै तऽ बाकी किसान जेहो अहाँके करथिन पैदावार फसल के करथिन, तऽ हुनको एतेक सपोर्ट हम हुनको देबनि जे अहाँ चाहे ओ अपने परचेज करैत, अपने सब चीज ओ फसल करैत, हुनका से हमसब हर स्टेज पर मदद करबनि। माने एकटा सपोर्ट रहतनि, एकटा इंटेलेक्चुअल अथी सपोर्ट रहतनि हुनका। एकटा बात आर हम कहऽ चाहब, एकटा हम एकटा तऽ किसान छै जखन काफी नीक कऽ रहल छथि, मुरारी झा के नाम लेबऽ चाहब, जे एकटा पॉपुलर गाछ जे होइ छै तकर हमरा लगैया 15 लाख या 20 लाख के प्लांटेशन जे छै से ऑलरेडी एक्सपेरिमेंट कऽ रहल छथि। हुनकर एकटा डिमांड रहनि ओतऽ जे किछु प्लाई जे छै से बनबै में वएह पॉपुलर गाछ के प्रयोग होइ छै, तऽ किछु प्लाई के अगर फैक्ट्रीज बनते अबिते तऽ लोकल प्रोडक्शन जे छै से प्लाई के संभव रहै। पहिल दोसर जे एकटा पैघ समस्या छै जे बिग बिग पैघ आर छोट जे लैंड होल्डिंग छै, मने छोट छोट जमीन के टुकड़ा में बटल छै, एक एक घर में 19-19 दावेदार छथिन, 25 दावेदार छथिन, ओ भले ही कृषि नहि करै छथिन लेकिन ओकर खेत ओहिना पड़ल छनि, लेकिन पड़ल छनि, लेकिन ओकर एकटा घर से 15 कट्ठा मानि लिअ कि 20 कट्ठा या जमीन छै ना, तऽ ओहिमे जे छै से 3-4 भाय से अहाँके जे छै से अनुमति लेबऽ पड़त। एना एहि सीन के केना देखै छियै, केना एकरा केना रिजॉल्व करबै? देखियौ, हम एहि सीन केना देख रहल छियै जे 2 कट्ठा 2 कट्ठा 2 कट्ठा कऽ अगर 15 गोटे के ओहिमे छनि तहन 30 कट्ठा ओ खेत बनै छै। तऽ हमरा हुनका सबसँ इएह रहतनि, हुनको सब लग 30 आदमी के जे देथिन ओ सब देखै लए, ओहिसँ बढ़िया जे ककरा देथिन नहि देखथिन, ओ की उपजा दै छै नहि दै छै, से कहबे केलहुँ अहाँके जे भाई 1 बीघा मे ओ 10,000 रुपया करै छै, 5,000 3,000 ओ देतनि नहि देतनि। तऽ हुनका सबके इएह हम कहबनि जे भाई अहाँ कोऑपरेटिव सोसाइटी के रेंट बेसिस पर अहाँ ई जगह के दियौ, लीज मॉडल पर, लॉन्ग टर्म लीज मॉडल पर, और अहाँ जे अकाउंट्स दै छियै, जे बैंक अकाउंट दै छियै, सबके इक्वली ओहि बैंक में अहाँके पाइ जमा भऽ जायत। और ओहिसँ की छै, जमीन के हुनकर ऑनरशिप सेहो रहलनि और एकटा ओतऽ लैंड बैंक जे कहै छै छोट छोट टुकड़ा से एकटा पैघ टुकड़ा बनि जेतै, आमदनी सेहो हुनकर। हाँ, हुनका सबके कैश आमदनी, बाकी चीज हुनकर अपन छनि। तऽ महानगर में बैसल बैसल हुनका एकटा आमदनी के जरिया जे छै से अपने प्रोवाइड करेबै ने, और ओतहि जे छै से हाँ खेती जे छै से गाम के खेत रोजगार सेहो हेतै। बिल्कुल, बहुत पैघ जे छै से अथी। आर किछु संदेश देबऽ चाहे मचान के माध्यम से, आर किछु गप करऽ चाहबै जे? देखियौ, हम मचान के माध्यम से याद समय खराब छै और ई जे कोविड छै अखन ई साल 2 साल रुकते जी, सब किछु जिंदगी एतऽ खत्म नहि भऽ गेलैया, जिंदगी थमि गेलैया, रुकि गेलैया। और हमरा सबके एहिमे अभ्यस्त हेबऽ पड़त, एहिमे सिचुएशन में रहै के, अपना आपके जीवन के जे एकटा शैली छै तकरा जीवन के तरीका तरीका के बदलऽ पड़त। और सरकारो बहुत किछु कऽ रहल छथिन, कियाकि हम काल्हि देखलियै जे परसू खन न्यूज आयल छलैया जे टोटल 4.5 लाख हेक्टेयर जमीन गवर्नमेंट ऑफ इंडिया एक्वायर केलकैया, जे चाइना से जते कंपनी शिफ्ट भऽ रहल छै सब इंडिया आबि रहल छै। तऽ एहि सब प्रोसेस में 1.5 साल 2 साल लगतै, जकर बाद फेर से 15-20 करोड़ लोग के नया एम्प्लॉयमेंट भेटतै। लेकिन ओहिसँ पहिने हम स्पेशली तऽ मिथिलांचल लोग के कहै छियनि जे हमसब जनक नंदिनी जानकी के जन्मभूमि जे मिथिलांचल छै, हमसब मिथिलांचल के संतान छी और सबगोटे किसान परिवार से संबंध रखै छी, तऽ हमरा सबके कोनो हतोत्साहित होइके नहि काज छै। भऽ सकै तऽ नया विकल्प एहिसँ आबि सकैया जे लोक के पलायनवाद जे छै सब अपन घर में रहत, और जखन मिथिलांचल के लोग मिथिलांचले में नौकरी करथिन, युवा नौकरी करथिन, तऽ ओहिसँ हमर अपन सांस्कृतिक, अपन सामाजिक और हमर सबके अपन सभ्यता सबहक संतुलन जे छै ने बहुत नीक जकाँ बनतै। तऽ ताहि दुआरे सबगोटे के धैर्य से रहक चाही। एहि विपदा के अहाँ जे छै से एतेक आशा के नोट के संग जे छै से देख पाबि रहल छियै और एकटा नव रास्ता देखा रहल छियै, अपने के बहुत बहुत धन्यवाद। और आशा करै छी जे अहाँके सपना और अहाँके संग लागल ओ प्रत्येक व्यक्ति के, ओ खेत के, ओ किसान के, ओहि धरती के सपना जे छै से पूरा हुए, जाहिसँ हमसब जे छै से माँ जानकी के जे छै से प्राप्त केने रही। एहि संग अपने के बहुत बहुत धन्यवाद, आभार। एखन के लेल विदा लै छी, फेर भेट हैत। प्रणाम, नमस्कार। धन्यवाद, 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 नमस्कार।